आइ हम मधुश्रावणी पाबनिके 12म दिनक कथा संध्याक जन्म आओर बियाह। तो शिव पुराणमे तऽ लिखल है जे ब्रह्माके हृदयसँ संध्या प्रकट भेल छथिन, तैँ ब्रह्माक बेटा ब्रह्माक बेटी छथिन। लेकिन हम दन्त कथासँ कहै छी। तऽ पार्वती जहन बियाह कऽ कऽ चलि एलखिन महादेवक सङ्गे कैलाश पर, तऽ पार्वती एतऽ रहऽ लगलै महादेवक सङ्गे कैलाश पर्वत पर। एतऽ हिमालय जे रहथिन हिनकर पिता से, आ माय रहथिन मैना, दुनू गोटा एसगरे रहै छलखिन। तऽ हुनका नीक नहि लगै छलनि हेँ। केओ एकटा लगमे धियापुता रहैत तऽ नीक लगैत, समय कटैत एतेक राजपाटमे। राजाके कहलखिन जे हे राजा, जाउ अहाँ भगवान लगमे, विष्णु भगवानके जाकऽ कहियौन गऽ एकटा हमरा कोनो सन्तान हैत जे हमरा लगमे रहत। गेलखिन राजा, जाकऽ भगवानके कहलखिन जे रानी हमरा एना एना पठेने छथि अहाँ लगमे, से हम एहि दुआरे आयल छी, हमर इएह प्रार्थना अइ अहाँसँ, हमरा एकटा कोनो सन्तान अहाँ दिअ। तऽ भगवान कहलखिन जे हँ, रानीसँ जाकऽ पुछियौन गऽ जे सात सुखक बेटी लेती कि सात दुखक बेटा लेती। एलखिन, आबि कऽ कहलखिन रानीके, हे रानी, भगवान हमरा कहलनि हँ अहाँसँ पूछि कऽ आबऽ लए, सात सुखक बेटी लेब कि सात दुखक बेटा लेब? रानी कहलखिन जे नहि, हम बेटा नहि लेब, हम बेटी लेब, सात सुखक बेटी लेब। बेटा जो हैत तऽ लोकक आम तोड़थिन, लताम तोड़थिन, लोक हमरा उपकार उपराग देत आबि कऽ, उलहन देत आबि कऽ। आ बेटी जे हम लेब तऽ हुनका साँझ पुजेबनि, तुसारी पुजेबनि, बियाह दान करबनि, हमर शौख मनोरथ पूरा हैत। जतेक शौख मनोरथ बेटीमे पूरा होइ छै ओतेक बेटामे नहि होइ छै, हम बेटिए लेब। तऽ ओ आबि कऽ कहलखिन हँ राजा भगवानसँ जे रानी कहलनि हम बेटिए लेब। कहलखिन ठीक छै, जाउ अहाँके हैत। ओतऽसँ जे अयलथि तऽ रानीके कहलखिन जे हमरा भगवान कहलनि हेँ जे अहाँके मनोकामना पूरा हैत। तऽ हिनका गर्भमे रहलखिन हेँ संध्या। तऽ सब दिन सब रङ्गके चीज सब अपन बनै छलै, राज दरबार रहै, हुनका जे मुँहसँ खसनि से पूरा होइ छलनि। एक दिन कहलखिन राजाके, राजा पुछलखिन आइ की मोन होइए खायके? आइ तऽ हमरा मोन की होइए, पटुआ सागके तीमन आ भात रौदमे पीठ दऽ कऽ हम खैतहुँ पुरैनके पातपर राखि कऽ। ई कोन भारी बात छै। तुरत कहलखिन, आदेश देलखिन तऽ हुनका लए बनलनि, तुरत अयलनि हुनका लगमे, देल गेलनि, रानी ओहि तरहे खेलखिन। समय बीतित गेलै, जहन 9 महीना बीत गेलै, समय बीतलै, आब हेतनि हुनका जन्मके टाइम संध्याके, तऽ संध्या जन्मलखिन। आब एकदमसँ भऽ गेल सौँसे खुशीके ठेकान नहि रहल। दरबारमे बेटी भेलनि हेँ। आ ई जे जन्मलखिन तऽ शिव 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 करैत जन्मलखिन। सब जते लोक सब रहनि लगमे सब अक्का चक्का करऽ लगलै, गे दाइ बच्चा तऽ मुँह बजै छै, बच्चा तऽ मुँह बजै छै। आब हिनका बड़ा खराब लगनि जे देखू सब किया एना अक्कामे चक्का केने छै, तब नीक नहि लगैए हमरा। फेर अपन बच्चाके लेलनि कोरामे कऽ, बड़ बढ़िआँ अपन समय बीतऽ लगलै। आइ बीतै काल्हि बीतै एहि तरहे ओ तऽ देवता रहथिन तऽ देवता देवते ने रहथिन, आइ जैसे काल्हि नहि, काल्हि जैसे परसू नहि, ताहि तरहे। तऽ आ कोनो कोनो रूप धऽ कऽ महादेव हिनका देखऽ लए चलि अबै छलखिन। सभटा तऽ महादेवेके लीला छलनि। एहिना एहिना होइत होइत जहन 9-10 सालके ई भऽ गेलखिन तऽ नारद जीके कहलखिन कि हिमालय जे नारद हमरा हिनका बियाह कऽ दैतियनि तऽ नीक रहितै, से अहाँ हिनका लए कतहु सुजोग बर तकियौ। नारद कहलखिन ठीक छै। गेलखिन तऽ सोझे जा कऽ महादेवके कहलखिन नारद जे महादेव एना एना हिमालयके एकटा पुत्री छथिन संध्या, हुनका लए ओ हमरा कहलनि हेँ बर ताकऽ लए, जँ अहाँ कऽ लितहुँ सभसँ बढ़िआँ होइत। महादेव कहलखिन ठीक छै, किया नहि कऽ लेब, हमहीँ बियाह कऽ लेबनि। आबि कऽ ओ कहलखिन नहि तऽ हिमालयके महादेव कहि देलनि हँ। तहन आब बियाहक तैयारी इम्हर हुअ लागल। आ पार्वतीके किछु नहि बुझल छनि कतऽ की सब भऽ रहल छै, से इम्हर तैयारी भऽ रहल है बियाहके, हुनका पिताके घरमे संध्याके बियाह लए। पार्वतीके किछु नहि बुझल छनि बियाह दानके विषयमे। अहिना होइत होइत जहन बियाहके लगनके दिन एलै तऽ महादेव कहलखिन हँ कि पार्वतीसँ जे हे पार्वती, अहाँ एतऽ रहू, हम जाइ छी अहाँके नैहरसँ कनि घुमने फिरने आबऽ लए। कोना अहाँके माय बाप छथि आ तऽ हमहूँ जायब, चलू ने। तऽ नहि, अहाँ नहि जाउ एखन, अहाँ बादमे जायब, हम देखने आबै छियनि कोना छथि ओसभ। से कहि कऽ महादेव एलखिन हेँ एतऽ। एतऽ एलखिन हेँ तऽ सन्ध्यासँ हिनकर बियाह भेलनि हेँ। गान बजान सजावट एहि सभक सङ्गे हिनकर बियाह भेलनि। पहिलेसँ रहनि तैयारी भेल सभटा। जहन बियाह भऽ गेलनि हेँ तऽ प्रात भने आब महुअकके टाइम भेलै, तऽ आब नहि भेलैए पैकेटके दूध। पहिने तऽ गामे गामेसँ दूध अबै छलैए। तऽ गुआरिन सब से सबके देखलखिन कटियामे कऽ दूध लऽ लऽ कऽ लाइन लागल चलि आबैत। पार्वती कहलखिन जे कतऽ तू सब जाइ छह एते दूध लऽ कऽ? आ तऽ अहाँ नहि बुझलियै हिमालयके जे बेटी छलखिन हेँ संध्या, तिनकर बियाह भेलनि हेँ रातिमे, हुनके जे महुअकके हेतै तकर खीर बनतै, ताहि लए दूध लऽ कऽ जाइ छियै। अरे बाप रे, तऽ गुम पड़ि गेली जे हम बुझलियै नहि हुनकर बियाह भेलनि से महादेव कतऽ लापता छथि। तहन ई से ध्यान केलखिन हेँ एना कऽ कऽ, तऽ बुझि गेलखिन हेँ जे महादेव छथि ओहिठाम। तऽ गुआरिनके कहलखिन हेँ जे तू सब कनिक रुकऽ, हमहूँ चलब तोरा सङ्गे। तऽ गुआरिनके भेष बना लेलखिन हेँ आ एकटा कटियामे कऽ दूध लऽ लेलखिन हेँ पार्वती, आ ओकरे सभक जेरमे गेलखिन हेँ। तऽ रूप तऽ बना लेलखिन हेँ दोसर, तऽ माय हिनका चिन्हथिन कोना? ओतऽ गेलखिन हेँ तऽ मनाइनके दूध नापि कऽ दऽ देलखिन, दऽ देलखिन आ आबि कऽ ओतऽ से धुरखू लगमे ठाढ़ भऽ गेलखिन। तऽ देखलखिन महादेव कोबर घरमे बैसल संध्याके सङ्गे गौरी पूजा भऽ रहल छलैए, लोकसभ गीतनाद गबै छलैए। ई ओतऽ ठाढ़ भऽ कऽ देखऽ लगलखिन कि महादेव से ओतऽसँ हिनका चिन्ह गेलखिन जे ई तऽ पार्वती एतऽ आबि गेलथि। संध्याके कहलखिन अहाँ उठू आ ओ जे ठाढ़ छथि धुरखुर लगमे हुनका जाकऽ सबसँ पहिने गोर लागि लिअ। तऽ संध्या एलखिन हेँ, आबि कऽ हुनका प्रणाम केलखिन हेँ। तऽ ओ कहलखिन हेँ खूब सौभाग्यवती रहू, लेकिन अहाँके सन्तान जे हैत से एकोटा जीवित नहि रहत, आ सब दिन अहाँके चूल्हिए फूकैत दिन जायत, चाकरिए करैत अहाँके दिन जायत। तऽ महादेव कहलखिन एहन कोन अहाँ बात कहि देलियनि, पैघ बहिन भऽ कऽ एहने आशीर्वाद लोक दै छै? आ तऽ जे सौतीन बनि जेतै तकरा केहन आशीर्वाद देतै? तेँ हम हिनका एहन आशीर्वाद देलियनि। ई कहैत हिनका आर केओ चिन्हलकनि नहि, खाली महादेवे टा चिन्हलखिन। ओहिठामसँ ई विदा भेलै तऽ क्रोधमे एकदमसँ आबि गेलै। अबै जे छलै तऽ रास्तामे एकटा पाकड़िके गाछ रहै, ओहि पाकड़िके गाछ लगमे हिनका जे पसीना जे बड्ड छुटलनि तामस क्रोधसँ, से ठाढ़ भऽ कऽ अपना देहसँ मैल निकाललखिन आ मैल निकालि कऽ ओहि गाछमे के एना कऽ थोपि देलखिन। तकर बाद चलि एलथि कैलाशपुरी, ओतऽ आबि कऽ अपन रहथि। तहन की भेलै तऽ जहन चतुर्थी भऽ गेलनि तहन सन्ध्याके लऽ कऽ महादेव ओतऽसँ अबै छलथि, अबै छलथि तऽ ओही पाकड़िके गाछ लगमे एलथि। ओतऽ देखलखिन पार्वतीके मैल ओहिना एना कऽ साटल छै। ओकरा प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन, ओ एकटा नागिन भऽ गेलै। नागिन भऽ गेलै तऽ ओ महादेव ओकरा नेने एलथि आ अबैत देरी सबसँ पहिने पार्वती लगमे दऽ देलखिन कि पार्वती ओहि नागिनके लऽ कऽ खेलाय लगलखिन। हुनकर क्रोध ओहिठाम शान्त भऽ गेलै। इम्हर सन्ध्या जहन एलखिन तऽ हुनका देखे देरी फेर ई तमसा गेलखिन, एकरा लए कऽ ई चलि एलथि। तऽ सन्ध्या कहलखिन जे हे पार्वती, अहाँ हमर जेठ बहिन छी, हम अहाँके नौकरके रूपमे रहब, कार्तिक गणपतिके हम गोदीमे लऽ कऽ खेलेबनि, अहाँके चेरी बनल रहब हम सब दिन, अहाँके दासी बनल रहब हम सब दिन, तैँ अहाँ हमरा पर क्रोध नहि करू आ हम अहाँके आज्ञामे सब दिन रहब जाबत हम जीब ताबत, तैँ अहाँ हमरा पर क्रोध नहि करू, अहाँ हमरा पर शान्त भऽ जाउ, दया करू, आब तऽ हम आबि गेलहुँ अहाँ लगमे। ई जखने कहलखिन कि पार्वती एकदम हुनकर क्रोध शान्त भऽ गेलनि, प्रेमसँ सन्ध्याके हृदय लगा लेलखिन। महादेव पार्वती सन्ध्या सब गोटा कैलाश पर्वत पर खुशीपूर्वक रह लगल।